कथा 2 प्रतीक्षा। राग विराग सुस्मिता पाठक द्वारा रचित कथा प्रतीक्षा। ओ साँझुक समय छलै। एहन घटना बेसी काल साँझुके पहरमे अभरै छै। जँ साँझोमे नहियो आयल तऽ भोरहिमे केओ ने केओ घटै। मोनपर साँझेसँ उदासी पसरि जाइ छल। दलानपर ठाढ़ नीमक गाछपर बिछड़ल एकटा चिड़ै भयभीत भेल पिपनी झपकबैत बैसल छलै। एहिनामे ओ बूढ़ स्त्री आबि कऽ सीढ़ीपर बैसि गेलीह। संगमे 4-5 बर्ख एकटा बचिया सेहो छलै। ओकरा देख तऽ एकटा आत्मीयता, अपनत्व, करुणा भाव जेना बिन चाहने हमर मन लऽ कऽ मस्तिष्क धरि आच्छादित होबऽ लागल छल। ओ लगातार किछु गुनगुना रहल छलीह। दन्तहीन मुख पर एकटा अजीब सन मुस्की स्थायी रूपसँ जमल छलै। ई भेँट हमरा खींचि कऽ दोसर कात बैसबा लेल बाध्य कऽ देलक। की बात? किछु पुछनाइ तऽ छलैहे, अन्यथा जानि नहि एहन जड़ स्थित कखन धरि बैसल रहतै ओ। फेर वएह मुस्की, गम्भीरतासँ मुस्कियाइत बाजलि, हबीब मालिकके घरके बाट देखा दिअ। बेटी, बड्ड जरूरी काज अछि। हबीब मालिक? कोन हबीब? हम चौंकलहुँ। कने दिमागपर जोर देलहुँ। अकस्माते मोन पड़ल, ओ रोहनाके पापा, हमर पड़ोसिया। मोन कने बदलि गेल। तऽ की अहाँ मुसलमान छी? हम असमंजसके स्थितिमे पुछलियै। नहि, हिन्दू छी। कैश। हबीब मालिकसँ कोन काज अछि? हमर उत्सुकता चरम पर पहुँच गेल रहय। एकरा हबीब जीसँ कोन काज भऽ सकैछ? आ कि ई मालिक मालिक के रट लगौने अछि? हबीब जीसँ कोन तरहक मालिक छथि एकर? हमर उत्सुकता पर ओ जेना तरस खाइत रहली। हम मुस्कियाइत रहली। ओकर एहन रहस्यमय मुस्कान आब धीरे-धीरे हमरा भीतर खौंझ भरि रहल छल। ई जल्दी कहैछ किएक नहि जे कोन काज छै? हम फेर पुछलियै। कहू ने, की काज अछि हुनकासँ? बहुत जरूरी काज, बहुत जरूरी। ओ अपन पिपनी ऊपर उठौलक। आँखिके गम्भीरतासँ हमरा ऊपर परसि देलक। हमरा चेहरा पर परसल ओकर आँखि हमरा भीतर जेना हिला कऽ राखि देलक। आर्द्र आ पीड़ासँ भरल आँखि आ ताहि पर ठोरक मुस्की मुद्रामे पसरल झूठ मुस्की ओढ़ने ओ बुढ़िया। हम धीरे-धीरे स्वयं सभटा बुझि गेलहुँ। बिना ओकरा किछु कहने, बिना किछु बतौने। किछु बातके कहबाक जरूरत होइ छै कहाँ? विशेषतः ओहन आकृति जकर साउथ शून्य होइ, हाथ वीरान होइ आ जिनगीके युद्धमे बयस आहत भेल संग छोड़ि चुकल होइ आ ताहू पर निसन्तान। ओ स्त्री निसन्तान छलीह। संगके ओ लड़की भायक नातिन। अनेक बर्ख बीत गेलै। पति पंजाब गेल रहै। सिपाही रहै। ओतहि मारि देल गेलै। किए मारि देलकै? के मारलकै? ओकरा किछु थाह नहि भऽ सकलै। विधवा भेलाक बाद सासुरमे ओकरा अशुभ मानि कऽ यातनाक सीमा नाँघि देलकै। एक दिन ओ चुपचाप भागि कऽ नैहर आबि गेली। नैहरमे ने बाप ने माय, एकटा भाय रहै। बेसी दुनियादार सुख आ अय्यासी मारलक, मुदा एहि सब वस्तुकेँ प्राप्त करबामे एकदम नालायक। बापके अर्जल सभटा सम्पत्तिके जवानिएमे फूकि देलक। एक एकके 6 टा बेटी जनमौलक आ तकरा खुएबाक लेल किछु नहि राखलक। ओहन समयमे हबीबे भाइ मदद केने रहै। हम चौंकलहुँ। कहैत कहैत ओ वृद्धा प्रार्थनाके मुद्रामे ठाढ़ भऽ गेल। भगवानक लाख लाख धन्यवाद। हबीब भाइ हमरा सभके मरबासँ बचौने छलाह। हुनके ओतय तखन हम बर्तन माँजने रही। हमर पिताक अभिन्न अङ्ग रहथि हबीब भाइके अब्बा। जाति पातिके कोनो भेद नहि रहै छलै। जहिया हम हुनका ओतय नौकरानी भेलहुँ ओ तहिएसँ हमर मालिक भऽ गेलाह। ओ बातक छोर आगाँ बढ़बैत कहलक, हमर अपन भाय एक पेट खयबो लेल नहि दै छलै। तकरा बादमे हम जे कमाइ से पाइ पाइ ओसूल दै छलियै। ओ बातके आगाँ बढ़बैत कहलक, अपन भाय एको पेट खयबो लेल नहि दै छलै। तकरा बाद हम जे कमाइ से पाइ पाइ असूल लै छलै। ओकरा ने लाज रहै ने शरम, ने स्वाभिमान, ने अह, खाली क्रूरताक सीढ़ किछु बेसिए मजगूत रहै आ तकर चोट ओ खाली हमरे पर करैत रहै छलै। जा धरि कमेबाक उमेर छलै से कमाओल, तकरा ओ छीन लेलक। सभटा गहना, सभटा जेवर हम दैत रहलहुँ। आइ जखन बूढ़ भऽ गेल छी तऽ ओ कहैत अछि, बुढ़बा बुढ़ियाके वृद्धा पेंशन भेटै छै, तू अपन पेंशन ककरा दऽ अबै छेँ? हम ककरा दऽ आयब? एहि दुनियामे हमरा अछिए के? मुदा ओकरा विश्वास नहि होइत छै। हमरा पेंशन नहि भेटै छै। ओकरा एकरो विश्वास नहि होइत छै। बेटी बलाक जा कऽ घूमि अबै छी। बाबू सभक पैर पकड़ै छी, मुदा केओ नहि सुनै छै। ओहि चण्डालबा भाइके कोना विश्वास दिअबियै? अकस्मात ओ अपन पीठ हमरा सोझाँ कऽ देलक। कतौ कतौ चमड़ी उधेसल छलै। देखू ने, देखू ने कोना मारलक अछि हमर भाय हमर पीठ पर। कहैत अछि टाका ला कतौसँ, अपन वृद्धा पेंशन कतऽ नुका रखने छी तू? एहन एहन गारि दैत अछि जे मोन होइत अछि रेलमे कटि जाय। हबीब मालिकके गाम छोड़ि कऽ चलि अयलाह तहियासँ अनाथ भऽ गेल छी। हम हतप्रभ भऽ गेलहुँ। जेना किछु बुझाइते नहि छल, किछु सुझाइते नहि छल। की सहोदरो एहन भऽ सकैत अछि? मुदा आश्चर्य जे एतेक कहैत कहैत वृद्धा भावुक नहि भऽ रहल छलीह। आन केओ रहितैक एतेक कहैत कहैत कानय लगितियै। हमरा लागल जे एकर भावना आ संवेदनाक पोखरि सुखा गेल छलै। पीड़ाक अधिकतामे एना भइए जाइ छै शायद। फेर ओ कहलक, आइ साँझ धरि जँ 200 टाकाक व्यवस्था ओकरा नहि कऽ देबै तऽ ओ नहि जानि कोन गति करत हमरा। जीविते जरा देत। तेँ आयल रही हबीब मालिकसँ उधार लेबाक लेल। फेर हुनका कहियो घुरा दैतियै। कोम्हर छनि हुनक घर बता दिअ बेटी। हमरा बुझल छल जे रोहनाक माय बाप किछु दिन पहिने बाहर गेल छलथि। हम मुश्किलमे पड़ि गेलहुँ। आब एकर की हेतै? हम हिम्मत जुटा कऽ कहलियै, मुदा ओ सब तऽ छथिए नहि। वृद्धाक चेहरा सियाह भऽ गेलै। एहि सब प्रसङ्गमे पहिल बेर फेर जेना ओ चेहरापर प्रकाश अनैत बजली, फेर की हेतै बेटी? अहाँ तऽ हमरा नहि देब टका, अहाँ तऽ हमरा जनितो नहि छी। ओ एकटा सुस्तायल साँस खिचलक, फेर ऊपर दिस तकलक, जेना आकाशके अपन प्रार्थना सुना रहल होय। हम संवेदनाक एहन जालमे फँसि गेल छलहुँ जे ओकरा 200 टाका की ओकरा पर प्राण धरि देबाक स्थितिमे आबि गेल छलहुँ। मुदा हम स्वयंके गम्भीरतासँ टटोललहुँ। हमरा लग किछुओ नहि छल, ने ओकरा देबाक लेल, ने ओकरा प्राण देबाक लेल। किछु पाइ छलै, मुदा ओहू पर घरके लोकके हक। हमर विवश दृष्टि ओकरा चेहरा पर जमि गेल रहै। एहि तथ्यके ओ प्रायः बुझि गेली आ अकस्मात जेना ओ निन्नसँ जागि उठली। ओ अपन गरामे पड़ल चानीक 9टा सिक्काक हार उतारय लागलै। गिरह एहन मजगूत छलै जे खोललो पर नहि खुजै छलै। बड्ड मजगूत गिरह छै। हमर साहेब अपन हाथसँ हमरा पहिरौने छलाह। पहिल कमाइके सनेस। नहि उतरै छै। फेर ओ गुनगुनाबय लागली, गहना छल बेटी, सबटा ओ बेइमनमा खा लेलकै। खाली एकरे टा बचाके राखि सकलहुँ। एकरा अहाँ अपना लग राखू, ठीकसँ राखब। हम 4 दिनमे घुरि कऽ आयब, तखन लऽ जायब। आब हम ओकरा 200 टाका दऽ सकैत छलहुँ ओहि गहनाक एवजमे। 4 दिनक बाद ओ हमरा टाका घुरा कऽ गहना लऽ जायत। मुदा 4 दिनक बाद ओ टाका आनत कतऽसँ? हम ओहि समय नहि बुझि सकलहुँ। चुपचाप हाथ बढ़ा कऽ गहना लऽ लेलहुँ। मुदा ई की? हार एकदम गरम छल। ओहि वृद्धाक गरा आ छातीक सभटा गर्मी ओहि हारमे जेना उतरि आयल रहै। ओहि क्षण ओहि अपरिचित वृद्धाक लेल एकटा अद्भुत संवेदना हमरा मस्तिष्कमे उतरैत सौंसे देहमे एहन सनसनी भरि देलकै जे हमरा लागल जेना हम अपन मोन पर नियंत्रण नहि राखि सकब। नहियो चाहैत हमर आँखि भरि गेलै। हम उद्विग्न होइत ओ हार बक्सामे राखि 200 टाका ओकरा थमा देलियै। टाका लऽ ओ अकस्मात हमर पैर पकड़ि लेलक। माथ रगड़ि रगड़ि कानय लागली। एहि अभियन्तरमे पहिल बेर ओ समय ओकर दुरावस्था हमरा अत्यन्त कमजोर कऽ देने रहै। हमरा लागल जे जँ ओ किछु काल आओर कनैत रहली तऽ हमहूँ ओकरा गरासँ लगा कऽ कानऽ लागब। जेना तेना हम ओकरा सम्हारलहुँ। ओकरा उठबैत धैर्य दैत कहलियै, समय समयके बात छियै, हिम्मत राखू। हमरा लग कहबाक लेल कोनो शब्दे नहि छलै। ओकरा की कहियै, की कहि कऽ धैर्य देल जा सकै छै? ओ फेर कहलकै, अहाँके हमरा पर विश्वास अछि ने? अहाँके पाइ घुरा देब। हम अपन साहेब जकाँ झूठ नहि बजै छी। ओ कहने रहै, हम 4 दिनमे घुरि आयब, मुदा नहि आयल। मुदा बेटी, हम 4 दिनमे अवश्य घुरि कऽ आयब अहाँ लग। हम अपन साहेब जकाँ झूठ नहि बजै छी। ई कहैत ओ चलि गेलै। हम आतुरताक संग ओकर प्रतीक्षा करब शुरू कऽ देलहुँ। 4 दिन बीतल, 4 मास बीतल। 4 बरख बीतल। ओ नहि अयलै। 200 टकाक बदला 1000 टकाक गहना हमरा ओ दऽ गेलै। प्रतीक्षाक अन्तिम नैराश्यक बाद जखन कखनो बक्सा खोलैत छलहुँ, ओहि हारसँ बहराइत वृद्धाक देहक ताप हमरा पसेनासँ तर बतर कऽ दै। एक दिन हम ओहि हारके आँगनके तुलसी चौराक निकट माटिमे खुनि कऽ गाड़ि देलहुँ। ओहि दिन हमरा लागल जे हम एकटा पैघ कर्जासँ मुक्त भऽ गेल छी। राग विराग कथा प्रतीक्षा। हम छी गजेन्द्र गजूर।